चूँकि हमरा दुनूके प्यारके बीचमे तोहर माइए दुश्मन बनि रहल हो। तो अपना तो अपना माइए के दुनिया से हटा दीही हमेशा हमेशा के लिए। बस ओहिके बाद दुनू आदमी एक भऽ जेबै हमेशा हमेशा के लिए। दुनू आदमी के बीच में कोई नहीं आ सके। कचल कचल आलू दऽ दै छै, 1 रुपैआ कम देबै तऽ दोकानवाली चिचियाए लगै छै, धोछिया गे माटिए के चेकर धऽ देने छै एहिमे। जाइ छियौ ट्यूशन पढ़े। खाना खा ले। हाँ, खा लेलियै। ठीक छौ। हम भात भात आ उ साग जे बनेलही तऽ कनि राखि दिही हमरा लए, हम एबो पढ़ि कऽ ट्यूशन से तऽ खैबो। ले ठीक छै। आ गे, आलू ककरा दोकान से आनलही? गे, हमर दाबा के बहू नहि छौ उ मोटकी हाँ करलठवी, वही मौगी रहै छै तऽ एहन एहन दऽ दै छै बाजार। आधा माइटे छी आ जे छी उ कचले कचले आलू छी। हम कहलियै, हम जाइ छी अपना माय के कहबा, नहि दै छौ चिकन से। ले जो, समय से जो, समय से चलिए। ठीक छै, जाइ छी। इम्हर उम्हर नहि जइए कतौ। नहि जाबौ। उसीन के कऽ देबै। ला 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 ला। कहाँ जा जाए? आँय? कहाँ जा रहल छी? जा रहल छै दोस्त, अपना लवर से भेंट करे। की हाल चाल छै? ठीक हो। ठीक छै, लवर से मिलके आना। ठीक ठीक। कतहु नजर नहि अबै छै, कतऽ रहि गेलै? अच्छा, कोइ बात नहि। हमरा बुझाइए कोइ मिले आर गेल हेतै ने तऽ बतिया आर लागल हेतै, नहि तऽ ओकर बाप छै खड़ूस दोगला बमुक पोता। ओही कनि तऽ कतऽ जाइ छी रे, कतऽ जाइ छी, तऽ डर से रुकि गेल हेतै। डरपोक छै ने, अपना बापके खूब डरे। जानू। आइ बाप रे, तोरा चलते देखिए हमरा कते छुप छुप के आवे पड़े मिले के लिए। हम तऽ की ऐसा नहीं कोनो एलियो हुनकर लहरिए लहरिए घुसके तो घुसके। हम तऽ की कि तोहर बाप खड़ूस पकड़ि लेलको तोरा। पागल छी, हमरा बाप पकड़ के कथी करते? आँय? बड़ कते कतऽ जाइ छी? उहे ले हम सोचै छली, तू तऽ डरपोक नंबर 1 छी। तो और सब बता ने। और सब ठीक छै, तऽ अपन सुना। अपनो ठीक। अच्छा। बाप रे, दिन पर दिन हरियाले जाइ छी। हमे कोन चक्की के आटा खाइ छी? मंगला चक्की के। अच्छा, हमरा कोचिंग में तो तू पढ़बे करै छी, आटो हमरे कोचिंग के खाइ छी। चक्की के। चक्की के। सुन ना। बोल। तू हमरा से कते प्यार करै छी? तोरा से? तोरा से ठौना से ऊपर और कुत्तो बिलाई से बढ़ के तोरा करै छी। जो, हम तोरा से नहीं बात करबै। बाबू मेरा सोना, मेरा जान। बोल ना, तू कते प्यार करै छी? एहि दुआरे जान से ज्यादा। एहि दुआरे कि हमरा डर लागैत रहै कभी कभी, पता हो? देखै छी लड़की सब लड़का के साथे खेल लेतो, फेर दोसर लड़का से फँसि जेतौ, तेसर लड़का से फँसि जेतौ। ताहि दुआरे हमरा बड़ा मनमे कभी कभी सोचैत रहौ ने, तऽ रातिके हमरा नींद नहि होइत रहौ, ई कहीं शनिचरी हमरो नहि छोड़ि दे, कहीं दोसरके नहि भऽ जाय। तू कभी देखलियै हन कतौ? से तऽ आइ तक नहि देखलियै, देखे तऽ दूरके सुनली बात हन? सुनबो नहि केलियै आइ तक। तब प्यार एक से कयल जाइ छै, समझ गेली? चाहे हमरा सामने एक से एक पैसा वाला, सूरत वाला, रूप वाला, गुण वाला चलि अयतै, लेकिन हम तोरा सिवा ककरो और के एक्सेप्ट नहि कर सकै छी। बस हम सिर्फ तोरा चाहै छियौ, बस तोरे चाहते हम रहबो, बुझली ने? ताहि दुआरे हमरा प्यार पर कभी शक नहि कयल करी की। अगर हमरा दुनूके प्यारके बीचमे अगर कोइ एलै तऽ? हम्म? ओ जान से चलि जेतै। सच हो तऽ हमर कसम। तोहर कसम। चल ठीक। चाहे ओ कोइ भी रहे, मारल जाए। चल, आब हमरा पक्का विश्वास हो गेलै कि तू हमरा से कते प्यार करै छी। सही में? ऐसे करेंगे प्यार हम, ऐसे करेंगे प्यार कि दुनिया याद करे। हम जिए मरेंगे यार, हम जिए मरेंगे साथ की दुनिया याद करे। हम जिए मरेंगे साथ की दुनिया याद करे। हम जिए मरेंगे साथ की दुनिया याद करे। सच में दुनिया याद करते। हाँ, साथ जीवे आ साथ मरबे। साथ जिए मरे के कसम खेने छी ना, भूले ना। नहीं भूलेबै, अभी भी वादा करै छियौ, साथ जीबो साथ मरबो। ठीक किया कि तोरा से प्यार भी केलिए हम और आगे शादी भी करबो। हमरो तऽ सपना उहे है कि कहिया तू दुल्हन बन के तू हमरा घर एबी। हमर पापा के पुतोहु बनबे कहिया गे, हा कहिया गे? आ 18 बरस हेतौ तहिया रे। आगे दुल्हन बन के घरे अभी कही आगे, हाँ कही आगे। आ दुल्हन बन के घरे अभी कही आगे, हाँ कही आगे। आ 18 बरस हेतौ तहिया रे। साँचो? हाँ। अभी कते भरल हो, 17 कि 18? अभी 16। चल 2 साल और हम दुनू गोटा इंतजार करै छी, जहिया तोरा 18 बरस पुरि जेतौ तहिया हम तोरा से बियाह कऽ लेबौ। रे तोरा साथे जे अगर 2 साल और बनल रहबे ना त फुट का जुआन भ जेबे। जुआन समय पर जब शादी होए ना तभी अच्छा लगे, कम उम्र में नहीं शादी करे के चाहिए। सुन ना। हाँ। फूल तभी हमर खिलबे कैले कि तू भनभने लगली ओहि पर आबि कऽ। अगर बेसी खिल जेतै तऽ कोई और जाके बैठ जेतौ ने, ओहिसँ पहिले तू अपन दुल्हन बना के लऽ जाही घरे। ठीक। सुन ना। हाँ। हमर माय खोजित होतो की ठीक। फिर हम काल्हि एबो तऽ भेंट करब तोरा से। तोरा छोड़े के मन ही नहीं करे छौ। कहाँ छोड़ै छियौ, उनको पकड़ नहीं रहै छै, मन करै छै तू हमरा साथ में रह। ठीक। ठीक। जो बाय। कते दिन से समाज दै छलै। सब काज भऽ गेलै, बात से घूम के अबै छी, देखी केना की करै छियै। ए बौआ बैसू ना, की हाल खबर? ठीक छै, अहाँ ठीक छी? हाँ ठीक छी, अपन कहू। अपनो ठीके छियै। कते दिन से अहाँ समाद दै छलियै? समाद दै छलियै, घर अंगना से फुर्सत नहि होइ छै तऽ की करियै, अपनो जाके जे भेंट कऽ अयती अहाँ से। अहाँ तऽ अबै छी तऽ डुमरी के फूले बनल रहै छी, घरे में घुसल रहै छी। आब कहै चाहे छी। घूमऽ फिरऽ की। अरे एते दिन पर अबै छियै ने तऽ माइयोके तऽ देखते छियै, तऽ ओ कहै छै कनि हमरे लगमे बैस, तऽ रहि जाइ छियै माइये लगमे। हाँ से तऽ काकियो के देखै छियै, आब हुनको पाछू आदमी चाही, एकटा आदमी हरदम और सब कहू अहाँके बौआ सब बौओ सब ठीक छै? ठीक। आ शनिचरी ठीक अछि ने? हाँ ठीक छै। आ सुन ने, एगो नया समाचार लऽ कऽ एलियै हन अहाँ लग। हमरा ला? हाँ। हमरा ला की नया समाचार लऽ कऽ एलियै बौआ? कहै छै हमरा ला की लऽ कऽ एलियै हन? कहू ने। अहाँके तऽ बुच्ची जवान भऽ गेल छै। हाँ से तऽ भेल जाइ छै। तऽ बियाह करबै ने? देखियौ बेटी छै तऽ बियाह करबे करबै कि आब 1 साल एहि साल करियै तऽ चाहे 2 साल बाद करियै, जहिया लिखल होतै तहिया तऽ भइए जेतै। आब नीक लड़का घर बर भेटऽके चाही ने की? हाँ हाँ नीक लड़का घर बर। आ जतऽ देखै छियै ओतऽ पाइ मङ्गै छै भर ढाकी, कतऽ से देबै आब? आ भैया नहि छथि तऽ जनबे करै छी, दिन कटै छी कहुना कहुना। अरे तऽ अहाँ केहन बात कहै छी, जकरा पाइ नहि रहै छै ओकरा बेटीके बियाह नहि होइ छै? आँय? ओ हम बुझली, लेकिन जेहन आदमीके मन रहै छै, ललसा रहै छै, ओहन घरमे नहि होइ छै ने। अरे हम बड़ नीक घर बर देखने छी, अहाँके हमरा पर विश्वास अछि से पहिले कहू। तऽ पाइयो लेतै ने बौआ, अहिना अखनके समयमे कोनो बिना तिलक दहेजके बियाह करना तैयार होइ छै, से तऽ अहाँके बुझले यऽ। अरे सब दुनियामे पाइएके भूखल नहि होइ छै, कोइ आदमियोके भूखल होइ छै, बुझलियै? पाइए लऽ लेतै आ नंगटिनी पुतोहु हेतै, खेनाइए बना कऽ नहि देतै, किछु कहिए कऽ नहि दै छै, तऽ कतेक टेंशन ना, बनै से घरमे तऽ लू लोकके। ढंग सब किछु से अपना कहू। बेटीके दिन रात समझबैत बुझबैत रहै छै। भौजी बड़ नीक लड़का छै, अखनो बुझलियै? ट्यूशने गेल छै। ट्यूशने गेल अछि? हाँ। बड़ नीक लड़का छै, ओहो पढ़ै छै, आ माइयो बाप बहुते नीक छै, परिवारो सुन्दर मिलत अहाँके। विद्यार्थी छै के लड़का? हाँ, लड़का अभी माने जॉब के अथी नहीं निकलले हन, बुझलियै? ना विद्यार्थी से हम न करबै बेटी के बियाह, नहीं केहन कोनो बात दोसर लड़का कहै तऽ छियै? ना। एकटा बेटी है, कोनो नौकरी चाकरी वाला करब की? अरे नौकरी चाकरी वाला तऽ ओ अथी में पढ़ने छै, पढ़ि कऽ ओकर रिजल्ट नहीं निकलले हन, बुझलियै? कागज नहीं एलै हन अखन फाइनल। तऽ पाइयो कौड़ी लेतै? नहि पाइ कौड़ी नहि लेत। हम कहलियै हन जे हमरा पुछलकै जे एगो लड़की नहि छै, तऽ हम कहलियनि जे केहन लड़की चाही, तऽ एगो सज्जन कनि सुशील लड़की चाही हाँ, नीक। से सब तऽ सब किछु हमरा बेटी में गुण छै। वएह ने। हाँ। तऽ कहलक पाइ जे- खाली नहि छी बौआ। हाँ, तऽ कहलक जे हम पाइ ताइ नहि आदमी लेबै। रहितियै तऽ पाइयो के हमरा कमी नहि रहितियै। कि अहाँ बेटी के दिक्कत नहि हैत कहियो। हाँ तऽ ओहने बुझलियै? घर पर देखियौ बौआ, बस आबि गेलै? हाँ, नहि तऽ गोर आबि लागै छी गेलै। फुआ। खुश रहू, ठीक छै? हाँ। से सब गुण के भरल छी, सब किछु बनाबऽ के सिखा ई तऽ कते टा के जवान भऽ गेलै। बेटी जात नमहर भऽ जाइ छै। देखले दिन में देखियौ ने केहन भऽ गेलै से। बुझबे से कहू। करै। अहूँके भतीजी सबसँ छोट छी। ओकरो सबसँ दुनू छोट से छै। हाँ, गोलिया मोलिया से छोट छी। तऽ सुन ने भौजी, आब हम जाइ छी, बुझलियै? चाय नहि पियब? के नहि, चाय नहि पियब। से तऽ नैना अङ्गनोमे में लोक के पीने टोल पड़ोस छलियै। बोलते बोलते चाय आ खाना अङ्गनामे भऽ जाइ पीने छलियै भौजी, हमर बनेने छलै तऽ। आ फेर की? आ ठीक छै, आब हुनकासँ हम फाइनले कऽ कऽ आयब सब बात। हाँ ठीक छै, ठीक ठीक छै। इम्हर आ ना, कहलियौ की खाना खा ले। आ मामाके आइ फोन करै छियै। लड़का एकटा फुआ लड़का एकटा अपना ओतऽके बहुत नीक देखलकै, पढ़ल लिखल छै, बहुते चीजमे डिग्री भेटल छै ओकरा। आ ओकर बाप सर्विस करै छै, खेत पथार सेहो छै। तऽ हमरा पाइ होतै जे हम गिनबै कतऽ? आँय, आ एहन लड़का भेटतै जे पाइ कौड़ी नहि मङ्गै छै, कहै छै खाली हमरा लड़की दिअ नीक नीक जकाँ। बियाह दान भऽ जेतौ तऽ नीक जकाँ मूल उल समेटके रहिया ओतऽ। घरके अपन बुझऽके चाही, सासके अपन माय बुझऽके चाही, ससुरके बाप बुझऽके चाही की। सुन, हमरा बाप नहि छै। हम चाहै छियै जे हम अपने एते होशियार बनि जाइ, एते होशियार बनि जाइ कि जे ककरो शरणमे तोरा नहि जाय पड़तौ। एक तू छी जे मामा, फुआ, मौसी, नानी सबके रट लगेने ये तऽ रहै। हमरा नैहराके लोग हमर दिन कटबै छै, मामा हमर दिन कटबै छै, तऽ हम गार्जियन नहि बुझियै ओकरा। आँय, आब लड़का देखै लए ओकरा हम नहि बचैयै अपना भाइके। अच्छा, ई का तू बियाह करि देबही तऽ ससुरारिमे हमरा रहैके छै ने? तऽ हमरा जेना कि हमरा हमरा रहै छै तेमे जे बियाह भऽ जेतौ ने तोहर, तऽ कोनो चीजके दिक्कत नहि होतै। हम छी ने, अखन जिन्दा छी ने। बाबू नहि छै, लेकिन हम तऽ छियै, माय छौ ने। हँ, तू शादीके लेल तैयार भऽ जा आ ओकरा बाद मामाके पठा दै छियै, लड़का देख लेतै केहन की छै। जेना कहलकै यऽ फुआ, हमरा बुझाइए जे नीके छै। घरो दुआर सब किछु जेना कहलकै तेना हमरा बुझाइए नीके होतै। आ बियाह दान भऽ जेतै बाबूके, हमरा हमरा माथ पाछू ककर हाथ छै कि असगर हमरा सब किछु करऽके? मामा सब, मामा मामी कनि सपोर्ट करै छै, ताहि बीचमे तोरो भऽ जेतौ, हाथी ले लग जेतै तऽ नीक रहतौ ने। हम ओहि लड़कासँ बियाह नहि करबो। की कहलही? हम ओहि लड़कासँ बियाह नहि करबो। हम अपना ले हम अपन जीवन साथी खोजि लेने छी। गे छौरीके माथ तऽ नहि घसक गेलैए? हमर माथ नहि घसि गेलै, हम सही बोलि रहल छी। किएकि ससुरारिमे हमरा रहैके छै, ककरो सङ्गे साथ जिए मरैके हमरा छै, ओकर सारा रिश्ता निभाबैके हमरा छै। तऽ जब हमरा शादिए करैके छै तऽ ओहि लड़काके हम पहिले किए नहि परखि लेबै जे आगे चलि कऽ ई लड़का हमरा धोखा तऽ नहि देतै? जे तोरा फोटो मंगा दै छियौ, फोन पर गप करा दै छियौ, लेकिन हम जतऽ चाहबौ ओतै बियाह होतौ। तो नहि, हम नहि करबै। तू जकरा से कहबे ओकरा से हम बियाह तोरा कऽ देबौ। दिमाग तोहर ठीक छौ? हाँ, हमर किछो से दिमाग- किछो बनने जाइ छै तो। नहि, हम कुछो नहि बाजै छी, हम सही कहै छी। अगर हम बियाह करबै तऽ हम जकरा चुनलियै हन हम ओकरे से करबै, नहि तऽ नहि। ककरा चुनले छै गे तू? ककरा चुनले छै? की की कह की जाइ छै से बाज, कह की जाइ छै तो। कह हम ई चाहै छियौ जे जे लड़का के तू सब जे माने देखै लए जेबही आ चाहे केकरो से करै लए जेबही, हम ओहि लड़का से नहि करबो, कियाकि हम मूर्ख किया नहीं चपाट लड़की करबही? नहि छी हम। हम सब ककरो बेटी नहीं रही? हाँ, तोरा बाप के देखने रहियौ? तऽ रही तऽ ओ तोरा समय वाला दोसर बात छौ। अखन के समय में के करै छै माय बाप के मर्जी से? जे लड़की बियाह करै छै चाहे जे लड़का बियाह करै छै, जीवे मरै के ओकरा दुनू के रहै छै, एक दूसरे के एक दूसरे में दुख साथ ओकरा तू दुनू के हमरा दैके बुद्धि रहै देहे लगले की? हाँ, हम नहि तू हमरा करबो। बुद्धि दिया लगले? छै। हम जब करबो तऽ हम ओकरे से सुन, करबो। तोरा हम जनमेने छी कि तू हमरा जनमेने छै से कह। जनमै ने तू छी हमरा, लेकिन तोरा हम जनमेने छी कि तू हमरा जनमे छै, बाज ना। तकर की माने? तू हमरा जनमने छी तऽ तू गाय भैंसी संग केकरो संग बियाह कऽ देबी तऽ हम कर के चलि जेबो? एना काई भेलै या कि गार्जियन के जकरा समाते तकरे से कह देतै? हम नहि करबो। हाँ? हम जकरा तऽ पसंद हमरा भरोसा नहीं आ। तू जकरा पसंद करै छै तऽ से नीके हेतौ, होतौ उएह जे हम चाहबौ। अखन से तू घर से बाहर नहीं निकलबे आ तू घर में रहबे। हम जे कहबौ से तोरा करऽ पड़तौ। बियाह तऽ ओही लड़का से हेतौ। हम मामा के फोन करै छी, काल्हिखन बजबै छी आ कहबै देख के तू फाइनल कर। नहीं करबही? कोन छाड़ा छौ गे? हाँ, कोन छाड़ा छौ? पसंद कैले छी, अपना पसंद से बियाह करऽ लगले। तीन भर के लौंडिया, तू बियाह करऽ चल छी अपना पसंद से। चल घर में चल। अखन से निकलै छै तब तोरा हम बतबै छियौ। बाप रे बाप, हम नहि बुझने छलियै हमर बेटी एते हमरा से जुबान न रहतै। ककरा ई बात सब कहबै? कहुना कऽ के बियाह भऽ जाइ, चल जतै जाथी। ई सुनी छी, कथी ला कानि कानि के हमरा फोन केलकै से नहि जान। हमरा बुझा कुछ भऽ तऽ नहि गेलै ओकरा। अभी तक नहि एलै मंगला। कोना कहली तू अहिया? हम तऽ जब बियाह करबै तऽ मंगले से करबै, कियाकि ओकरा साथे हम वादा केने छी। हमर बियाह जे करतै से थोड़ी हुआ तब। सुन छी, की भेलै? कथी ला कानै छी तू? पागल भऽ गेलही? कथी ला कानै छी? कथी भेलौ ना? कथी ला कानै छी? की भेलौ? जानै छी, अब हमरा उ पड़ोसी के एगो फुआ नहि लागते? मोटकी दाँत वाली? हो। ओहि दिन हम गेलियै घरे तोरा से मिल कऽ तऽ बियाह के चर्चा चलबै छलै आ तब हम गेलियै तऽ हमर माय कहलकै कि हँ करबै बियाह ओकरा। आ तब हम मना करि देलियै। हम कहलियै नहि, हम जाहि लड़काके पसन्द कयने छियै हम ओकरासँ बियाह करबै। हमर माय कहै छै सातो युगमे नहि हेतौ, हम जे चाहबो घरमे से हेतौ। तऽ तू कथी सोचलिही? हम तोरा बिना नहि रहि सकै छियौ। बस हमहूँ तोरा बिना नहि रहि सकै छी, की बुझलिही? आ तू कान नहि, कान खींचे से कुछो नहीं होए वाला। हिम्मत से काज ले, हिम्मत से। सुन ना, हमरा पास एक आइडिया हो। की बोलना? हम तो कहै छियौ कि हमरा दुनू के प्यार के बीच में तोहर माइये दुश्मन बनि रहल हो। तो अपना तो अपना माइये के दुनिया से हटा दीही हमेशा हमेशा के लिए। बस ओहिके बाद दुनू आदमी एक भऽ जेबै हमेशा हमेशा के लिए। दुनू आदमी के बीच में कोई नहीं आ सके, वही एकटा दरार बनल है। ठीके तू कहला। एहि लऽ कऽ आब हमरो बुझा रहल छै जे मैं अपना बच्चाके खुशी अगर चाहैत रहते तो मैं शादी से इनकार करते, चाहे हमरा दुख हुए चाहे सुख हुए। जब हम अपना पसन्दके पति खोजली जकरासँ हम शादी करऽ चाहै छी, अगर मायके हमरा खुशीमे खुशी रहितै तऽ तैयार भऽ जैते रहए, लेकिन नहि छै, एहन किछु नहि छै। माय हमरा समझि लेलकै गाय भैंस, जकरा हाथे हाँकि देतै हम चलि जेबै। कोइ हम बिकाउ धन छियै? अरे पागल छी, काम खींचने हिम्मत से काज ले, की बुझलिही? ज्यादे तक कहानी नहीं बनो, बस तू हिम्मत बनेने रह। तोहर माय कतऽ रहतौ, पहिले बता। हमर माय तोरा अकेले बुते भऽ जेतौ कि हमरा आबे पड़तौ? हमरा अकेले से नहीं हेतौ, तू रहबी साथमे तब हेतौ। एहि दुआरे देखिए हमर माय देख कनि मोट सोट छै ने, हमरा बुते नहि सम्हरतै असगरे। आ कहीं छुटि गेलियै तऽ हमर माय हमरे मारि देतौ। अच्छा ठीक हो, तो सुन, तू जो घर, ठीक हो? आ तू चिंता नहीं कर यार, हम तोहर छियो, तोरे रहबो। हमरा तोरा कोई नहीं जुदा कर सके, की की बुझली? केतबो दुनिया एक तरफ भऽ जेतै, हम दुनू गोटा एक तरफ भऽ जेबै। बस तू अपन चिंता नहीं कर आ तू घर जो, हम पीछे से आबि रहल छी। अयबी ने? बाकी पूरा बंदोबस्त कऽ लीहे। ठीक छै, अयबी ने? हम एबो। तू अगर हमरा नहि मिलबी तऽ हम सोचि ले मरि जेबो। पागल छियै, तोरा बिना की हम रहि सकै छियौ? आँय? ठीक छै। तोरा बिना हम भी नहीं रहि सकै छियै, एक पल भी नहीं रहि सकै छियै। ठीक छै, मारेके जाइ छी सब ओकरा धरि। ठीक है, तू घर जो, हम पीछे से आबै छियौ। ठीक छै। तू जो, जल्दी जो। करा तऽ एकर मायके तऽ ठिकाना लगाबही पड़तै। एहि दुआरे कि जब तक रहतै तऽ हमर प्यारके दुश्मन बनल रहतै एकर माय। ताहि दुआरे दुनिये से एकरा उठा दै छी। शनिचरी देखै छियै, घरमे नहि छै, फेर निकलि गेलै। एकरा तऽ घरमे एको गो डेग नहि रुकै छै। की कहै छौरीके एको गो डेग नहि रहै छै अङ्गनामे। की करियै? घरमे धऽ के गेल छलियै, फेर केम्हरो बहरि गेलै। मन नहि करैए आब एहि घरमे रहऽके। की करू? कहुना कऽ के एकरा बियाह दान भऽ जैती, चलि जैती अपना सासुर। सुन ने माय। चलि एलै? हँ, चलि एलै। नहि, तू कान हमरा लए। तू कथी लए एते चिंता करऽ लगै छी तुरत्ते? तोहर तऽ जेहन चाल भेल जाइ छौ, हमरा बुझाइए जीवन भर हमरा कानही पड़त। सुन ने। एकोटा चाल नीक नहि लगै छौ तोहर हमरा। माय, सुन ने। की? तू चिंता नहि कर। तू जे करबही ने, जे कहबही वही हम करबो। तू जतऽ हमरा बियाह करि देबही, हम ओतै बियाह करबो, ठीक? कते जल्दी सुबुद्धि भऽ गेलै एकरा। देखी। जे कहबो से करबही? हाँ। जतऽ बियाह कहै छियै ततऽ करबही ने? ले, ठीके छै। आब तू चिंता नहि कर की। ठीक। खाना खा ले? हाँ, खा लेलियै। ठीक छै, एगो ढील देखते बाबू गे। हौआइत रहै छै सब।